नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम धमाकेदार वीडियो यानी कि धमाका वीडियो लऽ कऽ अयलहुँ हन जे अहाँके मैथिली के वीडियो छी, अहाँके एग्जाम के लेल काफी इम्पोर्टेंट अछि। अगर अहाँ सब वीडियो के शुरू से अंत तक देखबै तऽ अहाँ सबके कम से कम एहि पार्ट 1 से 20 नंबर के तैयारी तऽ श्योर 110% अहाँके भऽ जायत। याद रखब, यानी कि अगर अहाँ ई वीडियो देखै छी यानी कि पाठ के नाम, पाठ के रचनाकार के नाम, हुनक जन्म, हुनक मृत्यु यानी कि हुनक निधन, आ ताहिके बाद ओ पाठ अछि की, यानी कि कविता छी, निबंध छी, की छी से, यानी कि तऽ अहाँ कविता नहि छी, यानी कि गद्यखंड अछि, एकांकी छी कि कथा छी, से जानि जेबै। ठीक छै, यानी कि अहाँ सबके लेल मैथिली के लेखक के जन्म, मृत्यु, बुझलहुँ, आ ताहिके बाद पाठ के विद्या जे अछि से लऽ कऽ एलहुँ मैथिली के, जे अहाँ सब एग्जाम के लेल काफी इम्पोर्टेंट अछि। और अहाँ सबके एग्जाम के लेल तऽ एक चीज और हम नोट्स तैयार केलहुँ हन, यानी कि ताहिमे लगभग 300 350 ऑब्जेक्टिव क्वेश्चन व्याकरण से लऽ कऽ मैथिली के अछि। देख सकै छी अहाँ सबके लेल एक नोट्स तैयार केलहुँ हन। ई नोट्स अहाँ सब केना ऊपर करबै, केना अहाँके पास पहुँचत, केना अहाँ चाही एहि नोट चाही अहाँ सबके, तऽ की करऽ पड़त, बुझलहुँ, वीडियो के अंत में हम बतायब। देख सकै छी पूरा नोट्स जे छै मैथिली के अहाँ सबके लेल हम तैयार केलहुँ हन, यानी कि सब्जेक्टिव से लऽ कऽ ऑब्जेक्टिव तक सब कुछ अछि नोट्स में। ई नोट्स केना अहाँ सबके पास जेतै वीडियो के अंत में बतायब, बुझलहुँ। मुदा बता सबसे पहिले बता दै छी, अगर अहाँ सबके नोट्स चाही सबसे पहिले चैनल सब्सक्राइब करू, चैनल सब्सक्राइब करू, बेल आइकन के ऑल पर जाके क्लिक कऽ दियौ। ताहिके बाद अहाँ सबके हम एगो लिंक देब, लिंक देब, और लिंक की हेतै से वीडियो के अंत में बतायब, जाहिसँ अहाँ सबके ई नोट्स भेटत। नोट्स मिल जेतै, बुझियौ अहाँ सबके सम्पूर्ण तैयारी भऽ जेतै, यानी अहाँ सबके नोट्स हम प्रोवाइड करा देब। चलू वीडियो शुरू करै छी और अंत में बतायब जे अहाँ सबके नोट्स केना भेटत, केना अहाँ सब लेबै से फ्री ऑफ कॉस्ट, कोई चार्ज नहि, फ्री ऑफ कॉस्ट अहाँ सबके हम प्रोवाइड करायब। ठीक छै, चलू हम पाठ शुरू करै छी, यानी कि गद्य खंड के रचनाकार के नाम, यानी कि पाठ के नाम, लेखक के नाम, हिनक जन्म, हिनक निधन आ पाठ के विद्या। तो मैथिली में सबसे पहिल पाठ अछि अहाँके ऋतु वर्णना। ऋतु वर्णन यानी जरा कहि सकै छी ऋतु वर्णना कहि सकै छी। देखियौ ऋतु वर्णना जकर रचनाकार अछि 24, निधन भेल 1348 आ पाठ के विद्या ई वर्णना, यानी कि अहाँके ऋतु छियै, एहिके लऽ कऽ पाठ के विद्या कुछ भी नहि। ठीक छै, ध्यान देबै अहाँ सबके क्वेश्चन केना आयत, क्वेश्चन रहत जे ऋतु वर्णन रचनाकार के अछि तऽ ज्योतिश्वर। ज्योतिश्वर के जन्म कहिया भेलनि तऽ उन्नैस सौ चौरा सॉरी 1294, निधन कहिया भेलनि 1348। एहि प्रकार से रहत क्वेश्चन, अहाँ सब अच्छा से अच्छा तैयारी कर लिअ। ठीक छै, यानी कि दोसर पार्ट अछि सीमंतनी। सीमंतनी रचनाकार अछि परमेश्वर झा महामहोपाध्याय, यानी कि ध्यान देबै एहिके जे पूरा नाम होइ छै महामहोपाध्याय, महामहोपाध्याय परमेश्वर झा। हिनक जन्म के बात करी तो 27 दिसंबर 1856 में यानी कि परमेश्वर झा के जन्म भेल छलिन। हिनक निधन 13 यानी 30 जून 1924 में निधन भेल छलिन। एहि पाठ के विद्या की अछि, यानी कि पाठ की अछि सीमंतनी कथा छी, सीमंतनी के कथा छी की। आ ई कथा हम बतेने छी, सारांश बतेने छी, वीडियो के प्लेलिस्ट में मिल जायत। पाठ 3 अछि अधोगति। पाठ 3 अछि अधोगति आ अधोगति रचनाकार अछि अहाँके महामहोपाध्याय डॉक्टर सर गंगानाथ झा, यानी कि अधोगति पाठ के रचनाकार के अछि महामहोपाध्याय डॉक्टर सर गंगानाथ झा। अगर सर गंगानाथ झा के जन्म कतऽ भेलै, देखियौ एके वीडियो में अहाँके सब कुछ मिल रहल है, एहिके लऽ कऽ ध्यान से देखियौ। तऽ हिनक जन्म कहिया भेलनि तऽ 20 सितम्बर 1871 में सर गंगानाथ झा के जन्म भेलनि। और हिनक निधन कहिया भेलनि तऽ सामने से देखियौ निधन। अगर अहाँ सब एक काम और करू, एहिके स्क्रीनशॉट मारि लिअ और बार बार अहाँ एहि सबके देखब, आ तकर वीडियो के 1 से 2 बार देखबै तऽ बढ़िआँ से याद भऽ जायत, वीडियो के सेहो देखब। तऽ हिनक जे छै निधन के बात करी तऽ 17 दिसंबर 1941 के सर गंगानाथ झा के निधन भेलिन। आ ई अछि की तऽ ई अछि अहाँके निबंध अछि। देखियौ की छियै ई निबंध छियै। ठीक छै, ताहिके बाद पाठ 4 अछि राष्ट्रीय एकता महत्व। राष्ट्रीय एकता महत्व के रचनाकार के अछि कुमार गंगानंद सिंह। बार बार अहाँ सब एहि वीडियो के देखबै तऽ अहाँके बढ़िआँ से याद भऽ जेतै और 20 नंबर केओ नहि रोकत। तऽ पाठ 4 अछि राष्ट्रीय एकता महत्व, रचनाकार अछि कुमार गंगानंद सिंह और हिनक जन्म भेल 24 सितंबर 1898। ठीक छै, और हिनक निधन भेल 17 जनवरी 1970। और ई पाठ के विद्या अछि की, इहो अछि अहाँके निबंध अछि। की अछि? निबंध अछि। ताहिके बाद पाठ 5 अछि रूना। पाठ के नाम अछि रूना। रचनाकार अछि मनमोहन झा, मनमोहन बौआ, मनमोहन झा। आ हिनक जन्म कहिया भेलनि? तऽ 11 अक्टूबर 1920 मे हिनक जन्म भेलनि। किनक जन्म भेलै? तऽ हिनक जन्म भेलनि मनमोहन बौआ के 11 अक्टूबर 1920 मे। मुदा हिनका हिनक निधन कहिया भेलनि ओ कतहु किताब आरमे नहि देल छै, तऽ हम किला बतेब, ओते दिमाग पर टेंशन नहि लैके छै। हिनक निधन के बारेमे किताब आरमे नहि देल छै, बुझलहुँ? तऽ अहूँ सब एहि बेसी दिमाग पर जोर नहि दियौ, खाली जन्म याद रखम जे 1920 मे मनमोहन बौआ के जन्म भेल छलनि, मुदा हिनक निधन के बारेमे नहि देल छै। एहिके लऽ कऽ निधन हमहूँ नहि बतेलहुँ हन, अहूँ सब ओते जोर नहि दैके अछि, बुझलहुँ? आ अछि कि ई रूना कथा छी, की छी? कथा छी। ताहिके बाद पाठ अछि अहाँके 6, आ पाठ के नाम की अछि? हाथी के दांत। हाथी के दांत के हाथी के दांत जानते छी ने, मुँह के बाहर रहै छै, यानी खाय वाला किछु आ देखे वाला किछु। तऽ ओहि हाथी दांत के रचनाकार के अछि? पर प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह, यानी कि हाथी दांत। तऽ रचनाकार प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह। आ हिनक जन्म के बात करी तऽ 12 जनवरी 1924 में प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह के जन्म भेलनि। आ हिनक निधन के बात करी तऽ 20 मार्च 2005 में, यानी कि 20 मार्च 2005 में प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह के निधन भेलनि। आ ई हाथी जे दाँत छै ताहिके की अछि? तऽ एकांकी थिक। की छी? एकांकी छियै, बुझलहुँ? ताहिके बाद पाठ आब चलै छी 6 पर, माफ करब 7 पर। पाठ के नाम अछि मैथिली साहित्य में नचारी। कथी में नचारी? तऽ मैथिली के जे साहित्य छै ताहिमे नचारी, मैथिली के साहित्य में नचारी। रचनाकार के अछि डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश। तऽ मैथिली में यानी कि मैथिली साहित्य में नचारी रचनाकार के छै? तऽ डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश के श्रीश। हिनक जन्म 1929 में भलन, यानी किनक जन्म यो? डॉक्टर दुर्गानाथ झा श्रेष्ठ के जन्म 1929 में भेल छलिन। आ बात करब हिनक निधन के तऽ 1 मई 2002 में हिनक निधन भऽ गेलनि। आ पाठ के अछि कथी विद्या की अछि? ई तऽ निबंध छियै ने, यानी कि कथी मैथिली साहित्य में नचारी जे छियै ने, की छियै? ई निबंध छियै। यो याद रखम, की छियै? निबंध छियै। ई अहाँ सब ध्यान से याद रखम, कियाकि अहाँके ई पूछबे करत जे की अछि, यानी कि मैथिली साहित्य नचारी अछि तऽ की अछि? निबंध अछि। ताहिके बाद पाठ अछि 8, ललका पाग। कोन पाग? तऽ लाल लाल पाग। तऽ ललका पाग के रचनाकार के छियै? तऽ राजकमल चौधरी छियै। के छियै? ललका पाग के रचनाकार छियै राज करेवाला चौधरी, बुझलहुँ? आ हिनक जन्म के बात करी चौधरी साहब के जन्म के, तऽ 13 दिसंबर 1929 में चौधरी साहब के जन्म भेल छलनि। किनक? चौधरी जी के 13 दिसंबर 1929 में जन्म भेल छलनि। आ ललका पाक रचनाकार अछि राजकमल चौधरी के अगर निधन के बात करी तऽ 19 जून 1967 में, 19 जून 1967 में राजकमल चौधरी के निधन यानी कि मृत्यु भऽ गेल छलनि। आ अछि ई जे राज जे छै ने ललका पाग, ई कथा छियै। कथी छियै? ललका पाग कथा छियै, बुझलहुँ? ताहिके बाद अहाँके पाठ 9 अछि बड़ा दिनक धूमधाम। के बड़ा दिनक धूमधाम? तऽ इंग्लैंड में बड़ा धूमधाम से मनवल जाइ छै बड़ा दिनक धूमधाम। आ एहिके रचनाकार अछि डॉक्टर जगदीश चंद्र झा, यानी कि बड़ा दिन जानै छियै ने, दिसंबर महीना के कहै छै बड़ा दिनक धूमधाम के रचनाकार के छै? डॉक्टर जगदीश चंद्र झा। और डॉक्टर जगदीश चंद्र झा के जन्मो तो याद कऽ लिअ, हिनक जन्म 1930 में भेल छल। आ हिनक अगर निधन के बात करी तऽ 12 जून, ध्यान देबै, 12 जून 2003 में यानी कि डॉक्टर जगदीश चंद्र झा के निधन भऽ गेलनि। निधन तऽ यानी कि निबंध आ अछि कथी? तऽ अछि अहाँके निबंध अछि, बुझलहुँ? ताहिके बाद पाठ अछि 10, 10 अछि। पाठ के नाम अछि ओवरलोड, यानी कि ओवरलोड जानते छियै ने, यानी कि गाड़ी पर बेसी जे लादि देबै तऽ ओकरा की भऽ जाइ छै? ओकरा की कहै छियै? ओवरलोड भऽ गेलै। तऽ ओवरलोड के केलखिन? तऽ ललित जी केलखिन। तऽ के तऽ रचनाकार के अछि? तऽ ललित अछि ने। ओवरलोड के केलखिन? तऽ ओवरलोड ललित जी केलखिन रहए। रचनाकार के अछि? ललित। ललित के जन्म कहिया भेल? तऽ 6 अप्रैल, 6 अप्रैल यानी कि अप्रैल नहि, अप्रैल हिंदी में अप्रैल याद रखब, 6 अप्रैल 1932 में ललित के जन्म भेल। आ एहि दुनिया से प्रस्थान कहिया केलखिन? 14 अप्रैल 1983 में, जहिया वर्ल्ड कप नहि भेल रहै इंडिया में, पहिला जीतले रहै भले रहए तऽ बहुत पहिले, मुदा सबसँ पहिल वर्ल्ड कप 50 ओवरके जे इंडिया जीतल रहए तहिया ललित जी एहि दुनियासँ प्रस्थान केलखिन, यानी हिनक निधन 14 अप्रैल 1983 मे भऽ गेलनि, बुझलहुँ। आ ताहिके बाद अगर हम बात करबै ओवरलोड की छलै रहए, तऽ ई ओवरलोड कथा छल। कथी? ओवरलोड कथा छल। ताहिके बाद पाठ अछि अहाँके 11, टूटैत किलक जात। कथी जात? टूटैत किलक चलि गेलै। कन के लऽ कऽ चलि गेलै? तऽ मायानंद मिश्र लऽ कऽ चलि गेलै टूटैत किलक जात। मिश्र जी टूटैत किलक निकलि गेल। कतऽ निकलि गेल? जातमे निकलि गेल। ध्यान देबै, टूटैत किलक जात, रचनाकार प्रोफेसर मायानंद मिश्र। आ मिश्र जी के अगर जन्म के बात करी, किनक? प्रोफेसर मायानंद मिश्र जी के बात करी, जन्म कहिया भेलनि हिनक? तऽ 17 अगस्त 1934 में, 17 अगस्त 1934 में मायानंद मिश्र जी एहि दुनिया में आगमन हिनक भेलनि, यानी कि हिनक जन्म भेलनि कहिया? 17 अगस्त 1934 में मिश्र जी के निधन यानी कि जन्म भेलनि। मुदा हिनक मृत्यु कहिया भेलनि, दुनिया से कहिया प्रस्थान केलखिन, कि छिथी जे अछि हमरा नहि पता अछि, किताबो नहि अछि, तऽ अहूँ अकेला दिमाग पर बेसी लेबै बोझ, बुझलहुँ। याद रखब, हिनक निधन के बारे में कोनो अता पता नहि अछि, किताबो नहि छल हमरा पास। एन सी आर टी के बुक अछि, ध्यान देबै, एन सी आर टी के हम बुक रखने छी, पूरा छानि लेलहुँ, कतहु नहि भेटल हिनक मृत्यु, तऽ बुझलहुँ। एहिके लऽ कऽ अहाँ सबके टेंशन उंशन नहि लैके, याद रखब बस जितनी पूछतै ओतनी। ताहिके बाद अछि कथी? तऽ ई अछि अहाँके कथा अछि। आब चलै छी पाठ नंबर 12, कहै छै बाबी। बाबी यानी कि रे बौआ बाबी, यानी बौआ के छै? प्रभास कुमार चौधरी रचनाकार छै। कथी के? बाबी के। बा यानी कि प्रभास कुमार चौधरी, चौधरी साहब यानी कि प्रभास कुमार चौधरी के जन्म कहिया भेल छल? तऽ 2 जनवरी 1941 में प्रभास कुमार चौधरी के जन्म भेल छलिन। बाबी के रचनाकार के अछि? तऽ जानबै, बाबी रचनाकार प्रभास कुमार चौधरी आ हिनक जन्म 2 जनवरी 1941। कहिया? 2 जनवरी 1941। आ हिनक निधन के बात करी, किनक? प्रभास कुमार चौधरी जी के, तऽ 22 फरवरी 1998 में हिनक निधन भेल छलिन। आ अछि कथी? तऽ कथा अछि। की अछि अहाँके ई? बाबी की छियै? ई बाबी कथा छियै। अब पाठ नंबर 13 पर चलू। पाठ नंबर 13 देखाई दै छै ने अहाँ सबके? की पाठ नंबर 13 बुझलहुँ? पाठ नंबर 13 अछि doctor sir C V Raman, बुझलहुँ। तऽ डॉक्टर सर सी वी, ई छियै संस्मरण छियै, हिनका बारेमे देल अछि doctor sir C V Raman के बारेमे। और ई पाठ के नामे याद रखम, doctor sir C V Raman. और अहाँके एहि चैप्टर से बार बार सारांश पूछै छै, सारांश अहाँ सब जाके वीडियो देख लेम, बुझलहुँ। Doctor sir C V Raman आ रचनाकार अछि भाग्य नारायण झा। तऽ भाग्य नारायण झा किनक भाग्य लिखलखिन? भाग्य तऽ अपने लिखलखिन, हुनक नहि, किया तऽ ओ बहुत बड़ा वैज्ञानिक छलिन के doctor sir C V Raman ji. अपन हिनका नामसँ अपनो नाम कऽ लेलखिन के? तऽ भाग्य नारायण झा जी। हिनक झा जी के जन्म कहिया भेल छलिन? तऽ 12 जनवरी 1941 में झा जी के जन्म भेल छलिन। कहिया यौ झा जी के? यानी भाग्य नारायण झा जी के जन्म देखियौ ये 12 जनवरी 1941, बुझलहुँ। आ झा जी के निधन कहिया भेलनि? तऽ निधन कहिया भेलनि से कोनो अता पता नहि यऽ, किया तऽ N C O R T book में हमरा नहि भेटल, बुझलहुँ। तऽ जब बुके में नहि छै तऽ अहाँ बेसी माथा पीछे की लए करबै, नहि याद करू, बस एतनी जितनी पूछै छै ओतनी याद करब। आ ई अछि कि? तऽ अछि अहाँके संस्मरण अछि। किनक? तऽ doctor sir C V Raman ji के। आब अछि पाठ 14, और पाठ 14 के नाम अछि मैथिली निबंध साहित्य रूपरेखा। देखियौ एगो छै मैथिली साहित्य में नचारी, तऽ अहाँ सब कन्फ्यूजन नहि हैम। तऽ 14 पाठ मैथिली निबंध साहित्यक रूपरेखा, आ एहिके रचनाकार के अछि? डॉक्टर भीमनाथ झा जी के। डॉक्टर भीमनाथ झा जी, आ जन्म भेल छल हिनका 17 फरवरी 1945, 17 फरवरी 1945। आ हिनको निधन के बारे में कोनो अता पता नहि अछि, एहिके लऽ कऽ माथा पेची नहि करू। आब जानि लिअ ई की अछि, मैथिली साहित्य में यानी कि मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा के रचनाकार डॉक्टर भीमनाथ झा, जन्म 17 फरवरी 1945। हिनको मृत्युके बारेमे कोनो अता पता नहि अछि, तेँ हमहूँ नहि लिखलहुँ हन। आओर ई अछि कथी? तऽ निबन्ध अछि, यानी मैथिली निबन्धक साहित्य रूपरेखा की छियै? तऽ निबन्ध छियै। आओर अंतिम पाठ अछि सीमक लत्ती, यानी कि सीमके लत्ती सबके घर पर मिथिलांचलमे ओनाहितो अधिकतर के रहै छै छप्पर वाला घर नहि रहै छै, खपरा वाला, ओहिपर सीम के लत्ती लतरल रहै छै। तऽ ओहिके सीमक लत्ती रचनाकार के छै? उषा किरण खान जी, यानी कि उषा सुबह के काल के नहि कहै छै उषा के, तऽ उषा जे छथिन, उषा किरण, डॉक्टर उषा किरण खान जी सीमक लत्ती के बारे में लिखलखिन। कथी के लत्ती के? सीमक लत्ती के बारे में। तऽ रचनाकार उषा सीमक लत्ती के डॉक्टर उषा किरण खान। और रचना हिनक जन्म 24 अक्टूबर 1945 में उषा किरण खान के जन्म भेल छलिन और हिनक निधन भेल। एहि निधन के बारे में कोनो चर्चा नहि कयल गेल अछि, तऽ अहूँके बेसी चर्चा करैके जरूर नहि छै कि माथा पिची नहि करू। आइ छियै की छियै? तऽ कथा छियै। सिमलती की छियै? कथा छियै। अब अहाँ सबके हम ई बतायब जे अहाँ सब जे छै मैथिलीके नोट्स केना मिलत अहाँ सबके। के ई मैथिलीके जे नोट्स छै, नोट्स देखै छी ने, अहाँ सबके लिए तैयारी केलहुँ हन के केना नोट्स अहाँ सबके भेटत, ई पूरा नोट्स बता दै। देखियौ, सबसँ पहिले अहाँ सब बतबै छी, आइ अछि अहाँके 5 तारीख आओर 9 तारीख अहाँके मेन एग्जाम छी। यानी कि हम रहूँ दरभंगेमे, दरभंगासँ हम आइ एलहुँ हन, यानी कि अहाँ सबके लेल बच्चा सबके एग्जाम भऽ रहल छै, तऽ हम दरभंगेमे छलहुँ, किएक तऽ अधिकतर बच्चा सब सेंटर ओहि छल, ताहिके लऽ कऽ दरभंगासँ हम वीडियो सब जे भी अहाँ सबके हम प्रोवाइड करेलहुँ दरभंगासँ। मुदा एहि तरहके वीडियो शूट करबाक लेल हमरा एतऽ कोचिंग पर आबऽ पड़ल हन। ई वीडियो हम अपना कोचिंगे पर एखन रातिके 9 बजि रहल अछि आ तारीख अछि 5 शूट कऽ रहल छी। 2 गो हमर विद्यार्थी अछि आओर हम अपने छी। ठीक छै? तऽ यानी कि अहाँ सब एहि नोट्स अगर अहाँ सब चाहै छियै तऽ टेलीग्राम चैनलके लिंक एहि वीडियोके डिस्क्रिप्शनमे दऽ देब। ओहि जगहसँ जाकऽ अहाँ सब सबसँ पहिले टेलीग्राम चैनलसँ जुड़ि जायब। जुड़लाके बाद अहाँ सबके 2 दिनके बाद अहाँके नोट्स पूरा प्रोवाइड करवा देब। अगर अहाँ सब नोट्स पूरा पढ़ि लेबै तऽ अहाँ समझियौ पूरा तैयारी भऽ गेल, यानी तैयार भऽ जायत। आओर ई नोट्स हुनके मिलत जे फटाफट चैनल सब्सक्राइब करबै। जेना अहाँ सब जुड़लहुँ हन, जे सब्सक्राइब नहि केने छी सबसँ पहिले चैनल सब्सक्राइब करू आओर टेलीग्राम चैनलसँ जाकऽ जुड़ि जाउ। ठीक छै? एहि प्रकार अगर एहि वीडियोके कमसँ कम 100 लाइक भेटत तऽ हम अहाँ सबके लेल अखन गाँवमे छी, तऽ अहाँ सबके अहाँ अगले दिन कहि सकै छी, यानी कि बस कुछ समयके बाद 10 घंटाके अन्दरमे अहाँ सबके हम अगला पाठ पदखंडके एनाहिते के वीडियो लऽ कऽ चलि आयब। एहि प्रकारसँ वीडियोके एतहि हम समाप्त करै छी। अगर अहाँ सबके वीडियो पसन्द आयल